हाँ बेटा खूब खुशी रहू अबै छी ए चलि अभी कनिका खाल में गाड़ी में छी से हाँ ठीक है बेटा या होते निमन खाइ है ले ले आ कत दिन पर हम बेटा घरे अबे है जाइ छी ओकर पसंद के खाना सब बना दिअ जेहन से होत आ चलि अयती। देखै छी ये हमर गाँव शहर से बढ़िया है कि ना हाँ बहुते बढ़िया है बा देख लो अपन गाँव ए कहलिए घोक तान लो ना गाँव में चलि एली ने अरे हम कहिया घोक तने चाहे तनिए से बात नहीं शहर में हमहूँ बुझै छी घोक नहीं तनी अभी गाँव भेली नहीं ससुर भैंसुर रहत लुक भऽ गेली चल आब इहे अपन घर है my my गए घर सब तऽ लागले है बुझाइ माय नहीं है घरे कतऽ गेल माय तऽ गेल होते बहरे घुमलू बेग धरू चलू घर में हारी लागि गेल जा कर जाइ छै बौआ गेल छलियै बुलै लए ने काकी कैला काकी कोनो काम यऽ से हाँ बौआ काम तऽ है के अहाँके नहि छलियै हम कहने से एगो लड़की खोजि दू अपन बेटा लागी तऽ लड़की के भेटल बौआ लड़की काकी राजू भैया आबै से हाँ बौआ अभी राजू कहले कथी अयती तऽ एहि बाजी बियाह कराइए दै छियै ये काकी अखन ते कैला राजू भैया के बियाह करायब पहिले हमरा सब संगे विदेश जा दू तब या तब कमा के घर सर बना के तब अपन बियाह कर देब अखन ते बियाह करके कथी करबै राजू भैया के ये बौआ आब देखबे करै छी अहाँ सब हमरा घरमे कोइ करऽ वाला नहि है ने आब हम अकेले नहि सकै छी बूढ़ भेली आ तकरा बाद कहने छलै विदेश जो कमाइ ला कमा कऽ अयतै विदेशसँ तऽ घर बनाइए लेतियै कहलकै हम विदेशमे नहि खटबै माय गे हम बाहरे बाहर खटब कहि कऽ तब एक बार खटि कऽ अयबै तऽ बियाह शादी करबा देबै आ तब बादमे अपन विदेश जाइके मन तऽ जैतै आ नहि मन तऽ नहि जैतै ठीके है काकी अखनी तरह बियाह नहि करेतियै भैया के तबे ठीक हेतियै लेकिन अहाँ कहै छियै तऽ से बात नहि है बौआ हमरा बहुते लालसा लागल है पुतहु ला से पुतहु कहिया हमरा घरमे आयत कहिया कऽ धऽ कऽ देत खाय लागी ओहि लागी करबा दै छी कोनो लड़की हबऽ से नजरमे हमर नजरमे नहि है अभी ठीके है बौआ कहियो नजरमे पड़त नहि कोनो लड़की तऽ हमरा खबर कऽ देब काकी हम होती लू जा साँझ बीतल जाय कॉफी एती माय जा चलि रही बेटा रा हाँ माय चलि गेली, बड़ लगी खुशी रह कभी एले बेटा रा बड़ी काल एलू जा बड़ी खामे लग हाँ तऽ हमरा बोलबा आबै छै तोरा कतऽ जम तोरा खोज घरे खोजि लेलू ओहि टोला में खोजि लेलू कतौ नहीं छलियै के माय गे नेगरी काकी नहीं हाँ ओकरे पुतोह से गेल छलै भेंट करऽ लागी ये ओहि नेगरी काकी पुतोह घरे गेल छलियै हमहूँ सोचै छलियै कि हुनका माय एती नहि तऽ भौजी सब से भेंट कऽ लेती तू तऽ गायबे छलै कतऽ ने कतऽ गेल छलियै ये बाप रे बा अइला एक दिन भेलो नहीं अरे से भौजी से भेंट करऽ जइहे कि नहीं एक दू दिन भेल तू तब साँझे में जेबे माय गाय आय कला तऽ खुश बुझाइ छै रे कथी भेल तोरा लगे सरप्राइज हो सरप्राइज कथी आनने छी रे देखै आउ हाँ देखा ना पहचानिया छियै चल एनिया आउ तऽ या हमर गोर लगिनो मम्मी किया खुश रह के ही रे तोर पुतोह पुतोह हाँ पुतोह माय गाय हम ओनिहे बियाह कऽ लेने रहियो आ तोरा नहि कह सकल कोनो पुतोह सुतोह हम नहीं मानसी ककरो निकल घर में से एना केला बोल छी माय गाय अभी तोर पुतोहे भेलो ने हम तोरे बेटा छुक नहीं छियो कैला केहन के पुतोह कतऽ के पुतोह हम नहीं मानसी कोनो पुतोह सुतोह बुझली कि नहीं हम अपना पसंद से बियाह कराए बेटा के आइ रे हमरा एगो बेटा हमरा शौक नहीं सब बेटा के बियाह कराए कोई का उ बात हम बुझी छलियो माय गाय से तोरो एगो सपना छलो कि बेटा के हम साज धाज के बियाह कर दे लेकिन हमरा ई नहि ओतही मन पड़ि गेलो से तऽ हम काम करते रहो तऽ हम सोचली हम एकरे से शादी कर ली कैला तोरा पसंद से बियाह होतौ से केहन घर के है नहीं है कोन घर है कोन खानदान है, कुछ बुझै छियै ये माय ई आब केकरो खर खानदान रहो कि नहीं रहो एकरा हम अपन कनिया मान लेलियै एतबे से तू विश्वास कर तोरा नहीं ओकर खर खानदान से मतलब नहीं लेकिन हमरा तो मतलब है नहीं हमरा दहेज नहीं चाहिए रे ओकरा पुतोह माने उ दहेज देता ये माय तू कथी दहेज दहेज करी छै एकरा नहीं माय है नहीं बा होय तोरा हम एते काल से कहै छियौ एकर दहेज उहेज हम नहीं लेलियै हम एकरा मात्र लऽ कऽ चलि माय गई तू जे दहेज के सपना जे देखे छी आइ के दिन में हमरो जे एगो बहिन रहते कतौ के लड़का एती बियाह करा कहतो 5 भरि सोना 5 भरि चान एगो बाइक जे मिलतो तो तू दिए सकती एते सामान अते अपना सब गरीब छी तू तो नहीं दे सकती है तो नहीं दे सको तो कथी लेबो नहीं करबै अपना नहीं देबी आ दोसर के बाप मतारी से तू लेबी है। बेटा भकते कहै छी आगे माय, तू जते दहेज दहेज कर से दहेज के पैसा तू कते दिन खाइ सकबी है? ठीके है, ओ दहेज नहीं देतू नहीं, लेकिन उ कोन जात के है? कोनो जात के रहे नहीं नहीं, तू अपने हाथ चीरिया ओकर हाथ चीर के देखी तो तोहर खून आ ओकर खून कोन रंग के है देखी तनिका। जात कोनो भगवान बना के भेजे कि तोरा संग के सोच वाली जात पात के देखी है। हाँ रे बेटा, तू सहिए कहै छी, जात कोनो भगवान थोड़ी बनबे है, उ तऽ आदमीए बनेनी। जे खून हमरा दे हाथ में से खून तो ओकरो में है नहीं, आ वो गरीब बाप मतार के बेटी है। गरीब बाप मतार के बेटी नहीं, ओकरा बापे मतार नहीं है। के माय गे, हम कते बड़का गलती करै छली। एक तऽ ओकरा बाप मतार नहीं है आ हम जाति पाति दहेज सहेज कथी कहाँ सोचै छली। छोड़ू बात के, कहलियै कनिया तू मन में दुख नहीं कर कोनो बात के आ चल घर में, तोहर बाप मतार नहीं तऽ की भेलै, हम छियै ने, हम तोहर मतारे दाखिल होब। चल बेटा चल घर में चल।